ये हाँ बैसल छियै। कथी कहै छी? चलू ने बाजार जायब, तऽ हम अकेले जाइ छियै। हम नहि जायब बाजार, जाउ अहीं, हमरा कनि काम धंधा हब। अहाँके नहि सब दिन कामे रहैया। ए जाउ ने तऽ, अब जे एगो दूगो काम छूटल फूटल है से कऽ लेबै। हाँ तऽ कामे करब, बुझलियै? एनी ओनी में नहि लागब। आजकल बड़ देखै छी अहाँके हम। हाँ जाउ, अहाँके दिमाग में ओहने खाली उल्टा पुल्टा बात चली रहे। हाँ, ई नहीं कर देब, घर में घुसियाल रह भरि दिन। जाओ जाओ जाओ, जेहे न से सोचित रहे तो। हाँ बहिन छै? हाँ दीदी छै। कतऽ गेल छलियै? नहि कतहु, कनिका काम छल। कतऽ काम छलो? छलै कतहु काम। तू तऽ भरि दिन रहै छै एनिए ओनी करिते रहै छै, ई काम है तऽ ऊ काम है, एना है ओना है, कहियो तऽ बैठ एनी ना। ओनी नहि करै छी, कामे छलैया कोनो। सुन न। हाँ कह न। हे झोरा ला, बाजार करे के है। बाजार जेबी? हाँ, तरकारी नहि छै कुछो। रुक रुक, पहिले हम झोरा आनि दै छी, रुक। आ सुन न। हाँ। कथी खैबे? बैठ न। माछ खैबे? माछ? हाँ। माछ लेबे? जे खैबे सेहे आनबे, कह न। होते, तू लऽ आन, तू जे आनि देबी से होते। आ बहुते दिन से हम घरो नहीं गेल छी, आब चलि जेबू दीदी घरे आब। तू तऽ खाली घर ही घर ही कयने रहै छै। घरमे कथी धैल हौ? घरो वाला विदेशे रहै हौ, ओहिया केकरा ला जइबे? तैयो घरे से फोन आयल छलै, आ बहुते दिन भऽ गेलै ने, तब जाय पड़तै घरे। अभी नहि जइए, एक महीना रह तब जइए। एक महीना रही हम मैया? हाँ तऽ। बाप रे, एक महीना रहबे तऽ हमरा घर में रहो देती होया? कैला नहि रहे देते? हम फोन कऽ के कहबै, देखै छी केना नहि रहे दै है। तऽ तू कहबी तब कहतो तऽ मात्रे रहब। हाँ, हम फोन कऽ देबै, ओकरा समझा देबै। तू एनहिए रह अभी। ओहिया कैला जइबे? कथी करबे ओहिया जाकऽ? होते होती होती, तू गप कर लिय। अभी बाजार जेबे ने? हाँ। तऽ हम पहिले हम झोरा आनि दै छियौ। हाँ, जो। लाबै छियौ। गे दे ना झोरा। या ये ले ले। माछ आनि देबो। हाँ लो, जो लागे लागे जो। हाँ, जो। जो जो जो। की करै छी हजूर? जी हजूर, अहीं के इंतजार। हमर बैठू, इंतजार बैठू। करै छी? हाँ, की करू? हम बैठले छी। कहू, केना है तऽ? हमर तऽ सब ठीक हवा है, अपन कहू। हमरो बड़ बढ़िया है। गेली दीदी, हमर दीदी माछ लाबऽ। माछ लाबऽ? हाँ। ए तब तऽ बुझाय आइ माछे के फ्राई चलते। हाँ चलती ने हो, खायब ना। आ अहाँ दीदी के जे कह गेलियै माछ लाबे ला, से अहाँ हमरा कहती, बंसी लऽ के अपना हाथ से मारती आ सोझे मछली के गल्फर में फंसैती आ तब मार के लेती। अहाँके माछो मारऽ अबैया? हमरा? हाँ। ये हमरा कथी करऽ नहीं अबे है। ए हमरा थाय नहीं रहल त हम दीदी के जा ही नहीं देती, अहीं के केती लावला। की कहू, एक दिन के बाद। हाँ। एक दिन गेली माछ मारे। हाँ। आ जेहने मछली के जे फंसैली ने, हाँ, तऽ मछली कथी कहै है? हाँ। हो भैया, गोर लगै छियौ, छोड़ि दे, हम अभी कुमारे छी, बियाह नहि भेल हबे। मछली से कहे? हाँ, हमरो माया लागल, हम छोड़ि देली। ओ बड़, लेकिन मछली कही नहीं? मछली कहै है कि कथी कहू। ये जाओ अहाँ अपना घर, बहुते हंस लेल, जाओ। होती होती दिन जाइ छी। हाँ जाओ। ए चलि एली बाजार से? नहीं, हम बाजार में नहीं, मर्दवा आज घूमे छलिए ग। तऽ ओ ओना केला बजै छै? का बात है, हमारे हंस ना, हमरा होई हंसा। आब तोरा हंसऽ वाला मुँहो रह चाही नी तोहर तऽ। तो बियाह केला कैले? बियाह आदमी केला करे है? देखी नहि छै, भनसा करै छै आ कऽ के खाय ला दै छै। आ लोक जरा हंस जाइ है। तोरा दिमाग में खाली ओतबे चले रहे है। हाँ, हमरा दिमाग में खाली ओतने चलत रहे है, ओतने। अहाँ चले हो कुछो तोरा दिमाग में तोहर से? दिमाग बड़ साफ हो। नहीं, हमरा दिमाग में कदई लागल है। कौन ठीक लागलो होतो। देखिए पिछड़ नहीं जइहे। आ बेसी बाज नहीं करे छी अहाँके हे। चुपे छी कि हम केला बाजब? सुइया लगा लोल के सी देबू। बैठते रह जे हंसते रह जइहे। नहीं नहीं अलिए किनका बैठलिए किनका दूगो बोली बोल लेली तो ओहिमे कथी घटि गेली हम? कैला आइती उसे? कैला अते? अपन बहुत तीत लगी हो आ लोग के बेटी बच्चा कर लगी हो। ओकरा देह में चीनी के बोर लागल मीठ लगे है कि जाने के लिए धोछी आई कैला अभी ही के हठो बरदम खाली निगेटिवे सोची रहे है, खाली निगेटिव। हाँ अच्छे तो नहीं सोचता वन छे कला से। हाँ हाँ हम तेते खराब छे। छबे छे की मुंह जे लगे है। हाँ हमार मुंह नहीं निमन है उ बड़ चिकन छलुगा। से बात हम कहलिए उ चिकन है कि खराब है कोनो बात में तू ओकरा के लाइन दे छी। तू हमरा दूसरा के ला से कहला ओकर गप लबै छियो। तोरा कान हम दूसै छियो। जो चिकन के उठा के लागा ना। चिकन के उठा के लबै छी एगो के लायल छी से जिंदगी भरि झेलै छी आब जाइ छी चिकन के उठाबे। तै पर ओहन बानी हो तै पर गारि सुनी सब दिन गारि सुनी छै। जो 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 खाइ उला हो तला। ए देबो खाइ हे मुरी हे जोरा बोला के लागा ना ककरे तू खाइ लागी। जो न बड़ बजले हमरा माथा नहीं पागल कर। एकर माथा मात्र पागल होई हमर नहीं पागल होई हम देखै छी तो अपना आँखि से। केकरो से आप बोलबो नहीं करू बतिएबो नहीं करू घर में रहू मोगी जी का घुसियाल। तो कहाँ तू बहरो में घुमाए छे से? आ बाहर तू कहाँ दिन कथी काम करे छी बोलू तो कोन काम कैले छे? ए घर में भीतरी कैलिए उ सामान सब छलिए से छिटाइल पिटाइल सब समटलिए। ता न हम अपने कथी सहित के भागन बाजार कैला नहीं कतबो काम करबू तो यो तोरा देखतो हम काम करे छी से केना कर हमरा बोलू काम बोलू जाओ अहाँ बाजार बोलू कि जाने गेली धोछियाही कहीं के कतौ चलि आली हमरे घरे हमरा साय के पीछा पड़ल हब से देखैबी ओकरा हम आइ देखी न। सब पागल है खाली उनटे सोची रहे है एकरा दिमाग में कभी बढ़िया बुद्धि चले है। हाँ हम पागल छिए देखी ना पागल के ठीक करे छु हम। आ ई पक्का झगड़ा करते हम बुझी छी। गे चक्कर पर वाली है चक्कर पर वाली है के कत गेल छे? कैला चिचियाइ छे माछ बनबै छलियै। ए माछ बनबै छले कथी भेलो? तो अपना बहिन के जे रखने छैल ओ गैर के बैसल हो खाइ हो से पटबन हो गाम पर। गे केना बजै छे हमर बहिन है हमरा ला खाइ है कि तोरे ला? तो लोग बहिन के 2 दिन रखे 4 दिन रखे कि अखुन में अखुन साल रखे है? गे एखुन महीना राखू या एखुन साल राखू तोरा कैला देह फटै हो तो हु अपन बहिन के बोला के बैसो। हम कैला जाओ बोल बोला के अपना बहिन के से? तो हम अपन बहिन के कैला नहीं बजाओ हम बैसाबै 4 साल बैसाबै 5 साल बैसाबै जिंदगी भर बैसाबै। तो अपना घर में बैसो हमरा घर नहीं कहीं जाए लागी। आ कनिका घूमक फिरक ना हमरा घर नहीं कहीं जाए। तो ये अंगने में सटल घर हो तो नहीं जाता नहीं तो हमरा घर नहीं कहीं जाए। हमरा घर वाला जे हंसी मजाक करत रही उससे गे हंसी मजाक कर तो तोर घर वाला के छीन लेता। कौन ठीक छीनो लेत? केहन बुद्धि है अहीं के बुद्धि लगा ना अपन घर चलाबै छी के हमरा बुद्धि है से केना बाजै छै मुंह फट बोली। गे दीदी कथी भेलौ? हाँ केना झगड़ा करै छियै? अपन बहिन के पहले समझो ना। हे हमर बहिन के बारे में तभी से बड बजै छै तू। सुन ले दीदी हमरा घर वाला केला बाजी हो हमरा जाय हो। सुन ना दीदी हां हम जाय छी आब आब नहीं आबो हम जाय छी हम ओकर घर वाला जोरे कहाँ कुछो कैलिया तो तोरा केला ना कहै तो कैला जइबे? कथी एकरे कैला? डर एकरे डर जइबे एकर बाप के खाइ छै। वो I love हंस ना फेनु। हम ओकर घरे कहाँ गेली वो घूमते जाय रहलिया तो वो भेटली तो मातृ खालकिन का बात कर लेलिया। हाँ फेनु I love हंस ना ही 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 काका। गे मुंह फट्टी अपन मुंह के शांत राख ना केहन केहन बोली बजै छै। नहीं नहीं तू ओना बात नहीं बुझबे आय तोरा मार खाए के लिखल ह। कथी बात बुझबे या? बेसी बजै छै तू तोरा। ओए गे, एकरा तभी से छोड़ देने छी त उठ उठ उठ। मन बसल। बच्चा तोरा बस मार खेले लगा भाग दे हमरा। हम कुछो नहीं खेलिए, अहाँ अपना अथी से मार खाइ छी। एकरा आरो मार खाए के मन है, छोड़ दियो ना, खाली रह दियो ना, आरो रगाड़ कर दियो। ए, कथी भेलै, कथी भेलै? लखवा वाला कहि के लोक तू मार ना हमरा कनिका। ए, कथी भेलै? की भेलै? कथी भेलै? अब दूगो बोली बात क लेली, ओहि लागी नेगेटिव सोची है। गलत सोची कहीं हम एकरा अथी जो अथी करै छियै, गलती बात सोचिए, हंसी मजाक करिए मात्र। केहन दिमाग हो तोरा, हैं? केहन दिमाग हो, कीड़ा ढेने छ दिमाग में, सब बेकार आदमी बुझाइए। एक रति दिमाग नाम के चीजे नहीं है। थुथुर मौगी के समझाबे, कते मौगी थुथुर रहे छै, रहतो अंडा ओकरा उड़ियतू बच्चा, बुझली? हाँ। तो हंस तो नहीं कहते हमरा तो कहो नहीं हंसी होना कर। हंस लेलकै मान ले, ई हंसी मजाक करे वाला है, किनका बाजे लेलकै त की भगले? तो हमरा ने कहा हंसी होना कर। एकर मतलब है तोहर संस्कारे घर के ओने हो, ओने संस्कार के छा। कैला नहीं ई सब बड़ चिकन ही। तू छोड़ दो, तोरा जोरे मुंह लगबे एना नहीं बोती। ये खुदा ये के मार। छोड़ दे, छोड़ दे ना, सुधार देबे हमें। छोड़ दही ना। कते मार झगड़ा कर। अरे जे बात से नहीं पूछती से मार से पूछतो, वारो थुथुर बजते मुंह होते ने। देखो ना लगी केन थुथुर बीजी का। जा अपना घर में। है चल चल थुथुर में चल। चलू चलू, ओकर दिमागे ओहने है, पागल है। हाँ। पागल के सोचे रहे जो उल्टा हे नहीं बजिया ओकरा से। नहीं बजे, बेकारे चल गेलिए, जाय छली त मात्र टोक देलके त बजा ले लिया। हाँ अरे उ तो कुछो नहीं भेलै, अब किनका बाजि लेलकै तऽ की भऽ गेलै? अब ओकर दिमाग है ओहन तऽ जैसे अयो माछ लेलिए माछ ए हाँ ना भीड़ दै छै। अब ये हमरा देह में भीड़ है जैसे माछ अथी कऽ के जाओ बनाओ बनाओ सबेरे, चल बना, भूख लागल है, जा दुनू बहिन बनाबऽ। हाँ नहीं नहीं सुनो सुनो, हाँ तो बैठ हम मजाक कर, हम अबै छी। अरे दुनू बहिनी मिलके बनावा ना, जैसे मजाक कर, जा बनाबऽ के जा। हाँ गलत नहीं सोचे के चाही।